नमस्कार। एक बेर फेर हमसभ यूट्यूबके माध्यमसँ लाइव आबि रहल छी। यूट्यूब पर मे अहाँ सब गोटेके फेर स्वागत अछि। अहाँ सब गोटे लाइवसँ जुड़ू, तखन फेर हमसभ बातचीत केनाइ शुरू करबै। चारि गोटे कनि जुड़ल। कैमरा अप करू 3टा। हँ, तऽ 4 गोटे हमरा सब सङ्गे जुड़ि गेल छथि। आइके हमर सबके जे लाइवके विषय अछि ओ हँ, आइके जे हमर सबके लाइवके विषय अछि यूट्यूब पर मे, अखन हमसब किछु देर पहिले फेसबुक पर सेहो लाइव छलहुँ हँ। तऽ कमेंट शो किया नहि कऽ रहल अइ? पता नहि। आब एलै। हेलो आयुष आयुष झा, नमस्कार। मिस्टर पुष्कर रंजन हेलो, हमर सबके हेलो फ्रॉम नेपाल। नितिन कर्ण, बहुत स्वागत अछि अहाँके हमर सबके लाइवमे। और आइ हमर सबके लाइवके जे विषय अछि, जे पिछला बेर जे हमसब लाइवमे बात कहने बहुत रहौँ जे डिस्टर्ब भऽ गेल मैथिली छलै पिछला बेर। मैथिली भाषामे जे वेब सीरीज हमसब बनबैके जे प्रक्रियामे छी, जे योजना बना रहल छी, ओहिमे क्राउड फंडिंग आओर आर्थिक सहयोग लए हमसब अपील केने रहौँ, रिक्वेस्ट केने रहौँ। आओर आइके लाइवमे हमसब ओही परमे कंटिन्यू कऽ रहल छी बात, जे हमसब जे वेब सीरीज बनाबऽ जा रहल छी मैथिली भाषामे, ओहि लए जे हमरा सबके कंट्रीब्यूशन मनी पहिल लाइवके आधारपर जे आइ भेटल, आइ तक ई 4-5 दिनमे, तकर पूरा सूची हमसब लोक सबसँ शेयर करब, सब गोटेके बतायब जे हमरा सबके किनका तरफसँ कतेक पाइ भेटल यऽ। आओर आगे सेहो अहाँ सबसँ रिक्वेस्ट करब जे हमरा सबके कंट्रीब्यूशन मनी लए अहाँ सब कंटिन्यू राखू। हमसब अपन कमेंटमे अपन Google Pay number, U P I I D number सेहो पिन कऽ दै छी आ पेस्ट कऽ पोस्ट कऽ दै छी। ओहि आधार पर मे, ओहि अनुसार अहाँ सब हमरा सबसँ नंबर जुड़ू। कहि दियौ ने एक बेर आओर जे। एक बेर नंबर ओना हम कहियो दै छी, 8452894065, 8452894065। हमर सबके गूगल पे आओर U P I I D अछि। एहिपर मे एक्सट्रीम पिक्चर्सके नामसँ हमसब I D सँ उपलब्ध छी। एहिपर मे अहाँ सबके जे कॉन्ट्रीब्यूशन मनी जे भी करबाक हुए, 501 रुपैआसँ लऽ कऽ ऊपर जते भी अहाँ सबके स्वेच्छा हुए। हमर सबके टारगेट अछि जे 7 से 10 लाख रुपैआके बीचमे हमसब कंट्रीब्यूशन मनीसँ जमा करी। वेब सीरीज बनाबैके बजट बहुत ज़्यादा छै, बहुत ज़्यादा मतलब 15-20 लाख तकके छै। ओहिमे हमरा सबके एतेक मनी कॉन्ट्रीब्यूशन मनीसँ हमरा सबके सपोर्ट भेटय अहाँ सबके तरफसँ। आओर ओहिमे सहयोग लए बहुत आदमी आगे एबो केलथि यऽ, हुनकर सब गोटेके नाम हमसब लिस्टमे अखन लेब, किनका तरफसँ कते पाइ आयल, कतेक पाइ, कतेक आदमी पाइ देलथि हँ, टोटल अखन तक कते जमा रुपैआ हमरा सबके पास भेल यऽ ई कैम्पेनसँ। तऽ ई कैम्पेनके अनवरत राखैत, चालू राखैत, अहाँ सबसँ अखनो हम रिक्वेस्ट करब जे अहाँ सबके जे हमर सबके नम्बर यदि भेट रहल अछि, 8452894065 पर मे अहाँ सब अपन कंट्रीब्यूशन मनी सेंड करू। की रहै? 1001 रुपैआके भेंट, मिस्टर पुष्कर रंजन जी, बहुत बहुत धन्यवाद। अहाँ गूगल पे पर मे अहाँ हमरा सबके कंट्रीब्यूशन मनी भेज सकै छी। हम अहाँके पकड़ू तऽ कमेंटके माध्यमसँ लाइव पर मे हम रिप्लाई दैके प्रयास सेहो करब। ओना जे जीपे नंबर, फोन पे नंबर आओर पेटीएम तीनू एके नंबर अछि, 8452894065। एहि नंबर पर अहाँ सब जते भी ऑनलाइन पेमेंट अछि से कऽ सकै छी, गूगल पे, जी पे या फोन पे। आदर्श ठाकुर, हमसभ अहाँके साथ छी, बहुत बहुत धन्यवाद आदर्श जी। हँ, कमेंटके ताबे रिप्लाई करियौ, ताबे हम ई पर आबै छी। झा जी, अहाँके वीडियो देख कऽ हमरो घरवाली हमरा आजकल आजकल क्लास देबऽ क्लास देबऽ लागल अछि। लागल वी ये। लव हैप्पीनेस, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। क्लास लैत रहियौ, सिखियौ क्लाससँ किछो। आइके विषय पर मे हमसब कंटिन्यू करी। तऽ आइके विषय जे हमर सबके अछि ओहि पर मे आबी आओर अहाँ सब गोटेके आइ सूचीबद्ध तरीकासँ सब गोटेके नाम हमसब कहि एखन कऽ लेब। बतायब, अखन लऽ कऽ बतायब। फेसबुक पर ओना एक बेर हमसभ अनाउंस केने छलहुँ हेँ, अगर अहाँसभ जुड़ल छलहुँ फेसबुक पेज पर तऽ। आ एक बेर आब यूट्यूबो पर हमसभ नाम लऽ रहल छी। अजय कुमार झा, हम अहाँके संग छी। हमरा तरफसँ 5001 के भेंट, आदर्श ठाकुर, बहुत बहुत धन्यवाद आदर्श जी अहाँके ई सहयोग राशिके लेल। सहयोग राशि तऽ नहि, अहाँ बहुत दिलसँ पे केलहुँ हेँ। कमेंट के ऑप्शन नहि आबि रहल छै। मे बी यूट्यूबके हेतै, हालाँकि ऑप्शन आबै छै। एहि पर नहि आबि रहल छै कमेंट के ऑप्शन। आदर्श जी 5001 के भेंट देलथि हँ हमरा तरफसँ। अहाँके रिक्वेस्ट अछि आदर्श जी जे अहाँ अपन स्क्रीनशॉट हमरा सबके इएह व्हाट्सएप नम्बर पर मे भेज दिअ हँ सो that कि हमसब रिकॉर्ड मेन्टेन कऽ सकी आओर जे आगेके हेतै अहाँके धन्यवाद ज्ञापन ओहिपरमे हम करब आओर अहाँके सूचीमे हम अपन नाममे अपन सूचीबद्ध कऽ लेब। अहाँके सहयोग बहुत बहुत अमूल्य अभिषेक आओर बहुमूल्य सहयोग अछि। अभिषेक झा कास्टिंग केना करबै? कास्टिंग हमसभ फरवरीमे घर आबि कऽ गाम आबि कऽ ओतय कास्टिंग शुरू करबै आओर ओतहिके एक्टर्स लेबै। आओर जहिया हमसभ ऑडिशन देनाइ स्टार्ट करबै तहिया हमसभ फेर एकबेर लाइवके माध्यमसँ हुए या वीडियो बना कऽ या जाहि तरीकासँ हुए हमसभ अहाँसभके सूचित जरूर करब। हर चीज डेग एक एकटा डेग जे हमसभ बढ़ेबै ओतऽ हमसभ अहाँसभके सूचित करैत रहब। कमेंट सेक्शन मे जी नहि आबि रहल छै कमेंट सेक्शन। फोनमे आबै छै तऽ किया फोने नहि पर आबि नहि रहल तऽ छै? कहियौ। हमर फोन उम्हर छै। उतले बट यूट्यूब पर पिन नहि होइ छै। से समथिंग इएह छै। अच्छा ई ऑलरेडी पिन हैत कि नहि पता नहि। ऑडिशनमे अहाँसभ अप्लाइ कऽ सकै छी। हमसभ अप्लाइ जरूर ऑडिशनमे अप्लाइ कऽ सकैत छी। अखन किछु हमरा सबके समय दिअ लगभग करीब एक महिनाके कियाकि ऑडिशन ओना नहि देल जाइ छै। हमसभ जे स्क्रिप्ट लिखबै ओहिमे सँ किछु डायलॉग छाँटि कऽ अहाँसभके देल जायत जे ई पर्टिकुलर ई लाइन अहाँसभ ऑडिशनमे वीडियो बना कऽ हमरा सबके भेजू तहन अहाँसभ पठा सकै छी हमरा सबके। दरभंगा जाकऽ वहाँसँ वीडियो बनाउ। अंकित कुमार जरूर अंकित जी हमर सबके एकटा प्लानिंग छै जे हमसभ दरभंगा की मिथिलाके जते भी क्षेत्र अछि ओतय जा जाकऽ हमसभ वीडियो बनबियै जे सम्भव अखन लॉकडाउनके चलते नहि भऽ पाबि रहल अछि लेकिन हमसभ करबै जरूर। कमेन्टमे हमसभ मैसेज पिन कऽ देलहुँ हन अपन अकाउंट डिटेल्स आओर गूगल पे नम्बर आओर यू पी I I D J भी छै। अहाँसभके एक बेर हम ई बताबऽ चाहै छी जे बहुत उत्साहित भऽ कऽ बहुत लोक आगे बढ़लथि हँ आओर सहयोग राशि देनाइ प्रारम्भ केलथि। पिछला एक हफ्तामे टोटल 38 गो आदमी हमरा सबके सहयोग केलथि आओर कुल मिला कऽ जमा राशि 38,000 रुपैआके हमसभ कलेक्शन अखन तक केलहुँ हन। आओर अखन हमसभ किछु देर पहिले फेसबुक पर लाइव छलहुँ हन, ओहो ठाम अखन करेंटमे हमरा सबके लोक कंट्रीब्यूशन मनी सेंड कऽ रहल छलथि। तऽ अहूँ सबसँ रिक्वेस्ट अइ जे अहाँसभ ई लाइवके देखैत ई लाइवके एकटा डिफरेंट डिफरेंट ग्रुप पर मे शेयर करियौ व्हाट्सएप पर मे आओर फेसबुक पर आओर सङ्ग सङ्ग अगर सम्भव हुए तऽ अहाँसभ चैनलके सेहो सब्सक्राइब करैत रहियौ कियाकि आ सिर्फ चैनलके करियौ सब्सक्रिप नहि हँ करबबियौ। चैनलके सब्सक्राइब केनाइ ओहो एगो अन्तिम उद्देश्य छै, ताहि लऽ कऽ हमसभ एगो वेब सीरीजके जे एगो मुहिम शुरू केलियै जे अपन मैथिली भाषामे लोकके नीक कन्टेन्टो देखय लेल भेटै आओर सङ्ग सङ्ग हमर चैनलो जे छै से ई प्लेटफॉर्म एगो मजबूत प्लेटफॉर्म बनै जाहिपर मे हमसभ प्रीमियम क्वालिटी बना कऽ आओर अहाँसभके मनोरञ्जन लेल प्रस्तुत कऽ सकी। तऽ हमसभ धीरे धीरे अहाँके पुरुषोत्तम कामत जरूर करू पुरुषोत्तम जी जे अहाँसँ सहयोग भऽ सकै से अहाँ सहयोग कऽ सकै छी देल गेल पिन कयल गेल नम्बर पर। नम्बर कमेंट पिन कऽ देने छी ओ देखैत अहाँसभ हमरा सभके कंट्रीब्यूशन मनी कऽ सकै छी। अखन हमरा सब सब बेसी लोग नहि जुड़लथि यऽ चूँकि 100 200 150 आदमी नेपालसँ जुड़ि जेतथि। सहयोग राशि पठायब कठिन केना कठिन करी? नेपालसँ I think international transfer होइ छै। अगर हमर अकाउंट डिटेल्स अहाँके पास अछि तऽ ओ अकाउंट पर अहाँ ट्रांसफर कऽ हँ सकै ओ छी। लेकिन हँ हँ तुरन्त पेमेंट आबै नहि छै ओ आबयमे 1 सँ 2 दिनके टाइम हँ लगै तऽ छै। से छै तऽ ओहिपर मे अहाँ ई करब तऽ एतऽ कमेंट शो कऽ रहल अछि। रिप्लाई नहि सेकेण्ड कऽ पाबि रहल फरवरीके छै। हम सहयोग राशि कऽ देब दीदी बहुत बहुत धन्यवाद अंकित। बहुत सुन्दर काज कऽ रहल छी मिथिलाके आगू बढ़बैत हमसभ छी। नियमित रूपसँ एहिपरमे अहाँके कमेन्टमे दऽ रहल छी अपन Google account number, bank account number plus Google Pay number दऽ रहल छी। उएह U P I I D अछि आओर उएह पर मे अहाँसभ अपन कंट्रीब्यूशन मनी हमरा सब साथे शेयर करू। बलराम झा बहुत जल्द अहाँ सबके सहयोग प्रयास सफल रहत बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद बलराम जी, अहाँके तरफसँ हमरा सबके शुभकामना भेटल नवीन यऽ। कुमार निश्चल हम कऽ रहल छी। अच्छा जरूर नवीन जी, अहाँ बुते जे सम्भव हुए स्क्रीनशॉट जरूर स्क्रीन पठायब। शॉट जरूर पठायब। कमसँ कम 501 रुपैआसँ लऽ कऽ जे अहाँ कऽ सकी टारगेट 7 सँ 8 लाख रुपया पूरा करैके छै, लेकिन अहाँके तरफसँ, किनको तरफसँ 5 रुपैआके सहयोग आबै छै तऽ हमसभ हुनका लए बहुत बहुत आभारी रहबनि, धन्यवाद रहतनि हुनका। पुष्कर रंजन जी। लोक हमर नाम रोशनी झा अछि, अहाँ अपन नाम कहि दियौ। हमर नाम विकास झा भेल पुष्कर जी। आ हमर सबके जे प्रोग्राम वीडियो देखैत हैब, ओहोमे हमर सबके नाम आबै छै। नीचा आबै छै। अहाँ तऽ सबके हमसब काज बाजि बहुत कऽ सुन्दर देने यऽ। छी। किछु लोग यूट्यूब पर घिना देने अइ अहाँके यूट्यूब पर वीडियो, दुमका जे में बहुत घिनेने सुन्दर। छथि, हुनको किछु हमरा आदमी सबसँ वीडियो पर बेसी काज लोक करै सब सहयोग कऽ रहल छथिन। एस सबसँ के झा दुखद जी, तऽ बहुत बहुत धन्यवाद अहाँके हमर सबके अप्रिशिएट करले। लेकिन पता नहि, जे सब घिनेने छथि हुनके सबके मिलियन में व्यूज छै, मिलियन में सब्सक्राइबर छै, लाखों में सब्सक्राइबर छै। हमसब नीक काज करै छी तऽ हमरा सबके लोक देखबे नहि करै छथि, सहयोग भेटबे नहि करैया। हमरा सबके व्यूअरशिप बढ़तै, लोक बेसी देखथिन तहन ने। दुमका में झुमका वाला म्यूजिक वीडियो के एक्सपेंस अगर हम अहाँके कही तऽ मैथिलीमे ओतेक एक्सपेंस कऽ कऽ नहि केओ बनबऽ चाहै छै वीडियो जल्दी। हमरा सबके हालाँकि ओहिमे लोक देखलथि ओकरा, लेकिन ओते नहि जे। नीलेश कुमार मिश्रा जी, अवश्य अहाँके सैलरी आयत तऽ अहाँ सब बुते जे सम्भव हुए स्वेच्छासँ अहाँ हमरा सबके सहयोग करब। एहि लए बहुत बहुत केशव धन्यवाद अहाँ कश्यप, बहुत सबके। नीक एक्टर्स छी अहाँ सब। बहुत बहुत धन्यवाद केशव कश्यप। बहुत बहुत धन्यवाद केशव जी। अहाँके हमर सबके एक्टिंग नीक लागैए। हमर अहाँके हमर सबके कार्यक्रम केहन नीक लागैए, तहू पर मे अपन विचार हमरा सबके दिअ। अखन जे लेटेस्ट एपिसोड आयल रहए, ओ केहन लागल रहए अहाँ सबके, ओहो पर मे अपन सबके अपन विचार दिअ। आओर जे हमर सबके मुख्य वीडियो विषय के छै अहाँ सब शेयर नहि करै छियै। वीडियो के बहुत शेयर, बेसी से बेसी करियौ, ताकि वीडियो बहुत लोग तक पहुँच पाबै आ ललन लोको सब ई जानैत जे मैथिलीमे एहि तरहके कंटेंट बनि रहल छै। ललन मिश्रा जी, बहुत बहुत धन्यवाद। अहाँ हमरा सबके प्रचार कऽ रहल छी, हमर सबके प्रचारक छी। ई मुहिमके आगाँ बढ़ा रहल छी। वीडियो बनबैके जे भी संदेश हमर सबके ई अछि, लोक सब सब लोग तक पहुँचा पहिनेसँ रहल छी। काज कऽ रहल छथिन जे घिनेल हँ, अच्छा। ओ लोकसभ पहिनेसँ बिना काज, पहिलेसँ बिना काजके छथिन जे घिनेने छथिन। अच्छा जी, प्रशांत जी, सही कहि रहलहुँ हेँ अहाँ। खैर, हमसब दोसरके धीरज झा जी, एतऽ बहुत बहुत धन्यवाद। किछु God bless you too and keep continuing watching our videos and keep supporting. जे हमर सबके एखन करेंट विषय अछि, जे टॉपिक अछि, एहि पर हमरा सबके अहाँ सबके कऽ तरफसँ रहल छी। सपोर्ट चाही। अहाँके मैथिलीके धरोहर छी, अहाँके तऽ सहयोग करबाके चाही। जरूर मल्लिक मल्लिक अशोक ऑफिशियल जी, जरूर हमरा सबके सहयोग करियौ जे भी सम्भव हुए। अर्जुन कुमार यादव, how are you? We are very good, we are Dheeraj Jha from fine. Chennai. Hope you also are doing great. You Arun सब कुमार यादव जी, समय पूनम कुमारी, हम लेत लेकिन शेयर करै छी। बहुत बहुत सम्पूर्ण धन्यवाद पूनम कुमारी जी। अहाँ मिथिलावासी शेयर करै छी आओर देखैत लोगो सबसँ कराउ। अखन के जे कंट्रीब्यूशन मनी लए जे हमसब अपील कऽ रहल छी, ओहोमे लोक सबके कहियौन जे हमरा सबके जे भी सम्भव होइ सहयोग, कियाकि नीक कंटेंट बनतै तऽ अहाँ सबके देखै लए भेटत आओर अहाँ सबके प्राउड हैत जे हमरो भाषामे कोनो एहि तरहक चीज बनि रहल छै, जेकि अहाँसब कतहु रेफरेंस दऽ सकै छियै या ककरो लए जे ई शिकायत नहि रहत जे अहाँ सबके भाषामे कोनो भी चीज एहन कोनो देखै लए जे अच्छा चलै बड़का छै। बड़का कम्पनी, बड़का बड़का चैनल सब पर भी लोकके देखै लए भेटै छै। 2 मिनट। यौ, अहाँ तऽ फौजीके मैसेज ही नहि पढ़ै छी। जीतू मिश्रा जी, एहन कोनो बात नहि छै। हमसब पिछलो फौजीके लाइव में अहाँके प्रॉपर रिप्लाई देने सबके छलहुँ, हमरा मैसेज याद हमसब अछि। पढ़ै छियै। अहाँके नामसँ एखन मेंशन कऽ रहल छी। अर्जुन कुमार यादव जी, बहुत बहुत धन्यवाद। एस के झा जी, ऑडिशनके लेल सरकार अपडेट करैत रहब। एस जरूर के झा जी, जरूर। जरूर ऑडिशनके लेल हमसब अपडेट करब। हमरा सबके कनि आओर ऑर्गेनाइज एंड प्रिपेयर्ड हुअ दिअ। काम चलि रहल छै, तैयारी चलि रहल छै जीतू मिश्रा जी, आओर हमसब सहयोग भी करब अवश्य। जीतू जी, अहाँ अपन पूरा फौजी कम्युनिटीमे जे भी मैथिल लोकसब छथि, इवन नॉन मैथिल लोकसब छथि, हुनको सबके कहियौन जे हम लोग अपने भाषा के लिए इतना कुछ कर रहे हैं तो उसमें कंट्रीब्यूट करो। तो एहि लए एहिसँ सब भाषा, देशके काज सब भाषा करैत आगाँ रहू। बढ़तै। बद्रीनाथ जी, हमसब औगता नहि रहल छी, लेकिन हँ, आब समय आबि गेल छै जे हमसब वेब सीरीज जल्दसँ जल्द लऽ कऽ अबियै। हँ बद्रीनाथ जी, हमसब एकदम ने पेशेंससँ छी। अहाँ सबके स्नेह भेट रहल अछि आओर कनि धीरे धीरे चलि रहल छै सब चीज, लेकिन पाछाँ से राउंड कऽ रहल छी। अवश्य हमरा सबके चीज देखै लए सम्भव हेतै एक दिन बननाइ। ताहिमे उकताइके कोनो बात नहि विराटनगर छै, लेकिन नेपालसँ कनि ई विद्यार्थी लागिते छी छै जे भाइ मैथिली लोकसब, हमसब एते मेहनतसँ कंटेंट बना रहल छी, हमर सबके कंटेंटके क्वालिटीके अहाँ सब अप्रिशिएट करै छी, लेकिन तैयो जे व्यूज होबक चाही, जे व्यूअरशिप होबक चाही। हाय मोनू, कैसे हो? कहाँ हम छै? लोग अच्छे हैं। कहाँ छै मोनू? ओके, तुमको भी कास्ट किया जाएगा। कहाँ हो अभी आजकल? बहुत दिन बाद यहाँ पे तुम कमेंट में मैसेज किए हो। मल्लिक अशोक ऑफिशियल, हम तऽ सब वीडियो अहाँ सबके लाइक, कमेंट, शेयर सेहो करै छी। बहुत बहुत धन्यवाद मल्लिक जी। अहाँके तरफसँ कोनो कमी नहि छै, लेकिन एगो जे बात कहलहुँ, जेना वीडियो अपलोड होइ छै तऽ हमर सबके व्यूज 5000, 10,000, 12,000 एक दिनमे एते पर मे आबि कऽ सिमटि जाइ छै, जबकि हेबाक चाही जे एक दिनमे 50,000 व्यूज होइ हमर सबके, तहन कनि आओर उत्साह बनल रहतै। जी एस के झा जी, हम दुनू कपल नहि, हम दुनू टिप वाइफ टिप कऽ देल हस्बैंड, करियौ अहाँ। वाइफ हस्बैंड छी हमसब, आओर हमर सबके नियमित अखन जीवनमे जे हमसब घुमैत फिरैत एकटा गेलथि हे ओ हमरे सबके पुत्र छलथि हे। विजय ठाकुर, जखन दुनू गोटे के वीडियो बड़ नीक लगैए हमे, बहुत बहुत धन्यवाद विजय ठाकुर जी। मोनू दिल्ली में हो, ठीक है, बहुत अच्छे। हम तो एक वीडियो के कम से कम 20 बेर देखै छी। वाह, अरे बाप शालिनी रे, एते तऽ हमहूँ सब नहि देखै छी। 20 बेर। खैर, सीरियसली। हमसब एडिट के टाइम में जते देख लै छी, ओहिके बाद एक बेर अपलोड भेला के बाद, एक बेर के बाद दोबारा अपन वीडियो नहि देखल होइए। देखै छियै, चेक करैत रहलहुँ व्यूज कते भेलै, अहाँ कमेंट्स की एते सब स्नेह एलै। आओर एते प्रेम दऽ रहल छी, ताहि लए बहुत बहुत धन्यवाद शालिनी जी। हँ, बोट गमी बॉट गेमिंग। की छै ई? नरूरो उजामाकी। पता नहि बॉट ई गेमिंग लैंग्वेज की हमसब कमेंट नहि केलथि बुझै हन। छी, I am sorry. हम सहरसासँ छी यौ, अहाँ कतऽसँ छी यौ? पीयूष मिश्रा जी, हमसब दरभंगासँ छी आओर बहुत बहुत धन्यवाद सहरसासँ अहाँके मैसेज करबाक लेल। बहुत सुन्दर लागै अहाँके वीडियो। अन्नपूर्णा किचन बाय सरिता, सरिता जी, बहुत बहुत धन्यवाद। फ्रॉम मधुबनी। आप एक लोगों बेर का सभी दीदीसँ वीडियो देखता कमेंट हूँ। मे I am from बाता बाती भऽ गेल मधुबनी। रहै एक तखन बेर ओते दीदीसँ नहि कमेंटमे बुझलियै बाताबाती भऽ गेल ताहिके रहै। लेल एस के हम झा, सॉरी तखन ओते छी। नहि बुझलियै, ताहिके पता लेल नहि हमरा हमसब याद नहि आबि रहल भऽ अइ, सकैए हम याद नहि किछु आबि रहल कहने अछि। हैब मे बी एस के रिप्लाई झा ताहि भऽ तरहसँ सकैए कोनो तऽ भी पॉइंट पर हमरो क्षमा करब। असहमत भेल हैब हमसब या ई भेल हेती तऽ अहाँके कहने हेतै, ताहि लए कोनो एकरा दिल पर नहि लैके छै। अद्भुत, अकल्पनीय, अवर्णनीय, बहुत सुन्दर लगैए अहाँके हर एपिसोड देखै हमर छी माँ हम। अहाँके बहुत पसन्द करैए, शालिनी शुक्ला। माँके बहुत बहुत प्रणाम शालिनी हमरा सबके शालिनी तरफसँ। माँके बहुत बहुत प्रणाम। आओर नटवर नारायण जी, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। झंझारपुर अद्भुत, महिनाथपुरसँ अहाँ हमरा सबके अकल्पनीय, वीडियो देखै छी। अविस्मरणीय, बहुत सुन्दर लगैए अहाँके हर एपिसोड देखै छी। मधुबनी मेम्स, अहाँके महिनाथपुर महिम झंझारपुरसँ। महिम मे महिनाथपुर साथ यऽ। हँ। मुहिम मे साथ यऽ। राघव ठाकुर जी, मुहिम मे साथ रहलासँ बहुत बहुत धन्यवाद अहाँके एहि लए, आओर सहयोग करियौ, कंट्रीब्यूशन मनीमे सहयोग करियौ। अहाँ सबके आवाज केओ एक बेर सुनतै तऽ हुनका एके बेरमे मोन हेतै लाइक, कमेंट आओर शेयर कऽ दैके, कियाकि प्रभात झा। बहुत नीक आवाज अछि आओर बहुत नीकसँ मैथिली बाजै छी। जय मिथिला, जय मैथिली। एंकर बनि सकै छी की प्रभात झा, हमसब? बहुत बहुत धन्यवाद अहाँके। अखन जे हमर सबके मिस्टर पुष्कर राजन यौ, दरभंगामे की भऽ एते सबटा एड्रेस अखने लेब की? ठीक छै, हमसब एड्रेस पिन कऽ देब, घर पर जाकऽ अहाँ चाय पानी नहि पी नहि कऽ कोनो आबि बात नहि। सकै छी। दरभंगामे, दरभंगामे हमसब लहेरियासरायमे रहै छियै। कबिलपुर गाम अछि हमर सबके। अहाँ सब मैथिलीके नया रूप देलियै, एहिके लेल धन्यवाद। आद्या झा, बहुत सौराठके बहुत किछु धन्यवाद आद्या। मधुर टिप्पणी किछु याद पड़ल? हँ हँ, याद पड़ल एस के झा जी। ब्राह्मण बाबू यो सॉन्ग, सौराठके किछु अभद्र बाबू टिप्पणी किछु याद पड़ल? अहाँके भेलै, हमरा तऽ नहि नहि, पता हिनकर अछि। कमेंट नहि याद पड़ल, बट ई हम बुझि गेलियै जे ई कतऽ कमेंट केने हेथिन, लाल काकी वला जे वीडियो छलै। ब्राह्मण बाबू आओर सौराठ के। अच्छा, सौराठ वाला जे मैथिली ठाकुरसँ हमरा सबके जे एनीवेज, ओ टॉपिक कॉम्प्लेक्स भऽ गेल रहै किछु। एनीवेज, ठीक छै। नंबर जे भागलपुरसँ शेयर फुल केने सपोर्ट छी छै ओ अपने नंबर दुनूके। गूगल पे अछि या फोन पे? गूगल पे, फोन पे प्लस पेटीएम, तीनू चीज ओहि पर भऽ सकैए। तीनो चीज भऽ सकैए। एक्सट्रीम पिक्चर्स नामसँ आईडी हैत, मल्लिक अशोक ऑफिशियल जी, ओहि पर मे अहाँ करियौ। निमेश कश्यप जी, भागलपुरसँ फुल सपोर्ट छै अपने दुनूके, बहुत बहुत धन्यवाद निमेश कश्यप जी। अहाँ बताउ, भागलपुरमे आओर हमर सबके चैनलके प्रति केहन रिस्पॉन्स छै लोक सबके? नहि छै तऽ केहन करबियौ देखै छथि? रिस्पॉन्स, देखै छथि। देखबियौ। भागलपुरमे आओर बेसी देखबियौ लोकके। भागलोपुर मिथिलाके ही अंग छै। अहाँ सब ओकरा ई चैनलके भागलपुरमे प्रमोट करियौ पूरा नीकसँ। मनीष कुमार मिश्रा, रिप्लाई दिअ। की रिप्लाई दिअ? सवाल तऽ पुछियौ। राकेश रंजन जी, बहुत बहुत धन्यवाद। अहाँ हमर सबके ऑलरेडी अहाँ मेंबरशिप सब सेहो रियल छी आओर हस्बैंड अहाँ वाइफ छी की? अरे बाप रे। राकेश रंजन जी, बहुत धन्यवाद। ई अहाँ कंट्रीब्यूटो हमरा सबके करै छी मेंबरशिप ज्वाइन कऽ कऽ आओर सपोर्ट करै छी, कॉम्प्लीमेंट दै छी हमरा सबके, बहुत नीक लागैए, बहुत हम बहुत धन्यवाद। दिनसँ अहाँके मनीष झा, ई मधुर मैथिलीसँ जुड़ल जुड़ल छी, छी। बहुत सुन्दर वीडियोज रहैत है, मैथिलीमे बहुत कम वीडियोज मिलैत है, धन्यवाद अपने सबके। मनीष झा जी, बहुत धन्यवाद। आब हमसब इएह मुहिमके आगे बढ़बैत वेब सीरीज आनऽ जा रहल छी, ताहि लए हमसब बेर बेर कहि रहल छी जे कॉन्ट्रीब्यूशन मनी लए हमसब अहाँ सबसँ I am expect कऽ इनवाइटिंग रहल you छी। To use Google पे कंट्रीब्यूशन मनी, आ हमरा सबके मनी कंट्रीब्यूट करियौ सो that कि हमसब वेब सीरीजमे इन्वेस्ट कऽ कऽ ओकरा एगो नीकसँ तैयार कऽ कऽ अहाँ सबके सामने राखी। क्राउड फंडिंगके कॉन्सेप्ट बहुत हेलो, हम पहिल या चेन्नई बहुत से हैं, आप लोग का वीडियो देखकर बहुत अच्छा लगता है। हम समस्तीपुरसँ देख रहलियै आओर अहाँके वीडियो बहुत गोटेके भेज दै छियै। बहुत बहुत धन्यवाद। समस्तीपुरमे कनि सेहो मधुर मैथिलीके ध्वजवाहक बनियौ अहाँसभ। ध्वजवाहक एहि सेन्समे कि वीडियो बेसीसँ बेसी लोक तक पहुँचबियौ। सब तैयार छी। सौभाग्य अछि अपन मिथिलाके जे अहाँसभ एहन दस्तक देलियै आओर अहाँसभ जल्दी बॉलीवुड जकाँ मैथिलीके नटवर नारायण दास जी महाराज बिल्कुल हमसब बॉलीवुड लेवल के चीज बनेबै मैथिली में अहाँ सब सहयोग बॉलीवुड करियौ। लेवल आइ अहाँ कहि देलहुँ हेँ, लेकिन हमसब ई चाहै छियै जे हमसब बॉलीवुड के नाम लियै। एहन बात नहि छै, बॉलीवुड बहुत नीक अपन काज कऽ रहल छथि। हमसब मैथिली कहियै, हँ, मैथिली एहन कंटेंट बनबैके यऽ हमरा, जे ई कंटेंट बनतै हमरा एहन बन चाही, एहन चाही। बॉलीवुड के एग्जाम्पल हमसब छोड़ि दियै। ताहि दुआरे लए ओहि लेवलके चीज पहुँचतै, लेकिन अहाँसभ ओहिमे कनि फाइनेंशियल सपोर्ट करियौ, कंट्रीब्यूशन मनी लेकिन अपन अपन कोनो भी भेजियौ। चीज नीक बनबै लए ओतऽ पाइयो बेसी लागै छै आओर बहुत तरहके जे मेहनत छै ओहो सब बहुत लागै छै। कृष्णराज शाह जनकपुरसँ, लेकिन कहाँ देखै छथि नेपालके बेसीतर आदमी तऽ दोसर चैनल सब देखै छथि। जनकपुरमे आओर लोक सबके सब्सक्राइब करबबियौन। हमहूँ कृष्णराज जनकपुरसँ शाह जी छी, सपोर्ट मी। हमर सबके जनकपुर अपने दोसरे घर अछि। हमर सासुर भेल, हिनकर नैहर भेलनि जनकपुर। जनकपुरमे बेसी सब्सक्राइबर सबके। Krishnaraj Shah ji, five star entertainment channel. हम चेन्नईसँ आप लोगों के वीडियो देखना बहुत बहुत बढ़िया। धन्यवाद फाइव स्टार एंटरटेनमेंट चैनल। अहाँके की नाम यऽ? नामो लिखल जाओ, हमसब अहाँके नामो अनाउंस करब। गौरव झा, जय ओके मिथिला, जय प्रभात झा मैथिली। नहि, की हाल चाल प्रभाती यऽ? झा, सॉरी, एतऽ लैपटॉपमे स्क्रीन कनि बहुत ज्यादा डार्क वाइट छै तऽ ओ प्रभात पढ़ा रहल छै। सॉरी प्रभाती। प्रभाती झा, बहुत बहुत प्रभाती धन्यवाद प्रभाती अहाँके। नहि, नाम गलत स्पेल कऽ ले। नहि नहि, ओ जय प्रभात भैया जी, भागलपुर मिथिला के अभिन्न अंग छै और हमे एहि लेल फुल कमिटेड छी। निमेश कश्यप जी, बहुत धन्यवाद। भागलपुर में पूरा मधुर मैथिली के स्प्रेड कऽ दियौ। हम बॉलीवुडसँ नहि अपना आपके अपना अपना आपके लोहा मानबै। एकदम नवीन कुमार निश्चल निश्चल जी, अवश्य। बॉलीवुड ने हमसब अपना आपके हर अपन बेर जे अपन हमसब कंटेंट एग्जाम्पल लै क्रिएट छियै करबै जे हमसब। अरे बॉलीवुड के जकाँ, बॉलीवुड जकाँ एहि तरहके किया, मैथिली जकाँ मैथिलीमे एहन छै, एहन चंदन बनाउ। कुमार, दरभंगा जिला घर बा तऽ कोन बात, कोन बात के न डर बा। सही बात चंदन जी, दरभंगा जिला जतऽ घर हुनका कोनो बात के नहि डर हेबाक चाही। बहुत बहुत धन्यवाद। हम चाहै छियै जे भोजपुरीके भी फेल कर दिअ, मैथिलीके इतना हाईलाइट करियौ। विजय ठाकुर जखरा जी, बिल्कुल अवश्य। हमर ससुरा बासोपट्टी छै बासोपट्टी भाईजी। छै। चंदन जी, बासोपट्टी जानै छियै हमसब। बासोपट्टी आ बॉर्डर के जटही बॉर्डर के आसपास अछि जगह ई। हँ, तऽ अहाँ सब सब गोटे कमेंट के हमसब रिप्लाई दऽ मनीष पाबि रहल कुमार छी। मिश्रा, कतयसँ कंट्रीब्यूट कऽ सकै छी, स्टार्ट कऽ सकै छी? एकर कोनो स्टार्टअप नहि छै आओर कोनो एंड नहि छै। अहाँ कतऽ कते तक सामर्थ्य राखै छी सहयोग करऽके, ओते सहयोग करू। जे अहाँ सब कंट्रीब्यूट कऽ सकै छी से कंट्रीब्यूट करू। आओर आब कनि हम समय लऽ कऽ कमेंटके रिप्लाई देनाइ कनि स्टॉप करब आओर जे हमरा सबके पिछला लाइवसँ जे कंट्रीब्यूशन मनी केने रहथि हुनकर सबके नाम लऽ लै छी। हुनकर सबके नाम अहाँ सब सुनि लियौ। हमरा सबके अखन तक 38, 38.5 हजार, करीब 39 हजार रुपया अखन तक जमा भेल यऽ ई कंट्रीब्यूशन मनीके मुहिमसँ आओर आगू अहाँ सबसँ एक्सपेक्ट करै छी। पिनमे हमर सबके अकाउंट नंबर आओर गूगल पे I D देल पिन कयल अछि। अहाँ सब ओहि पर मे अपन कंट्रीब्यूशन मनी भेजू। बहुत जल्द वेब सीरीज के टाइटल आओर ओकर सब्जेक्ट शेयर कयल जायत, अहाँ सबके अनाउंस कऽ कऽ बतायल जायत। आब हम कनि नाम लऽ लै छी जे सब अपन पैसा हमरा सबके सहयोगमे देलथि यऽ। एहिमे छथि अखन हमसब कमेंट के रिप्लाई किछु देर लए किछु देर लए एक दू कमेंट के मिनट रिप्लाई लए नहि नहि देब। दऽ पायब, तऽ जिनकर सबके हमसब कमेंट पहिले जे 11 रुपैआसँ हमरा सबके सहयोग केलथि, हुनका बहुत बहुत धन्यवाद 11 रुपैआके सहयोग स्वागत करबाक अछि लेल। सब। रौनक कुमार, दीपक ठाकुर, सुमन झा, तीनों गोटा भाई 11 रुपैआ हमरा सबके 11 11 रुपैआ देलथि। गोविंद चलू जी साहू, गोविंद जी विकास मैथिल 21 रुपया देलथि है। हँ, आओर कन्हैया कुमार, अक्षय कुमार, कौशल झा, पंकज कुमार, ई 50 चारू आओर गोटा मिलकऽ 51। 50 50 आओर 51 51 रुपैआ हमरा सबके सहयोग केलथि। ओहिके बाद नन्दलाल बंतर जी 100 टका, संजीव कुमार जी 100 टका। एते हमरा सबके 11, 21, 50, 51 आओर 100 टकाके कंट्रीब्यूशन हमरा सबके भेटल। एहिके आगे हमरा सबके फेर अमृत राज जी छथि, 251 रुपया। अमृत राज जीके बहुत धन्यवाद। विद्यानंद चौधरी जी आ रामानंद सिंह जी 500-500 टका। दुनू गोटाके बहुत बहुत धन्यवाद। रामचंद्र जी, खगेश कुमार, अशोक ठाकुर, कुलानंद झा आ ब्रजेश कुमार झा और चंदन जी, प्रदीप झा, एते आदमी हमरा सबके 501 रुपया के अखन प्लीज कंट्रीब्यूशन प्लीज देलथि। कॉल नहि करू, लाइव डिस्टर्ब भऽ जाइ छै। प्लीज अखन कॉल नहि करू। एते आदमी हमरा सबके 501 एक रुपैआसँ केलथि हन। रामचंद्र जी, खगेश कुमार, अशोक ठाकुर, कुलानंद झा, ब्रजेश कुमार झा, चंदन जी, प्रदीप झा आओर राजकुमार सिंह जी हमरा सबके 551 टकाके कंट्रीब्यूशन मनी देलथि हन। आब चलू 501 एते ई भेल 100 रुपैआ, 11 11 रुपैआसँ 551 551 रुपैआ तकके। आब अजीत आजाद भैया हमरा सबके 1001 रुपैआके सपोर्ट केलथि हन, स्नेह देलथि हन, आशीर्वाद देलथि हन। बहुत बहुत धन्यवाद अजीत आजाद भैयाके। कृष्णा प्रभा जी 1001 रुपैआ, विभूति कुमार जी 1001 रुपैआ, तीनों गोटाके बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम। अरुण सिंह झा हमरा सबके 1100 रुपैआके कंट्रीब्यूशन मनी देलथि हन। राजेश कुमार झा 1100 रुपैआ, आरती मिश्रा जी 1100 रुपैआ। एते कंट्रीब्यूटरमे एकमात्र महिला छथि हमरा सब संगे, आरती जीके बहुत बहुत धन्यवाद। आओर हुनकासँ हम निवेदन करबनि जे अपन महिला माहौलमे एक बेर सब गोटेके आओर कनि बूस्टअप करियौ, मोटिवेट करियौ ई चीजके सहयोग करबाक लेल। आओर अहूँ सब अपन ग्रुपमे अहाँ सब बुते जे भऽ सकै आओर अपन ग्रुपमे लोक सबसँ आओर करबबियौ अहाँ सब कंट्रीब्यूट, सो that कि हमसब हमर सबके ई रेंज आगे बढ़े। अखन तक हमसब करीब 39,000 रुपैआके कंट्रीब्यूशन मनी हमरा सबके प्राप्त भऽ चुकल अछि। तहन आओर नारायण चौधरी जी 1111 रुपैआके, हरिकिशोर चौधरी 1500 रुपैआके। हरिकिशोर चौधरी हमर स्कूलके मित्र छथि, बहुत बहुत धन्यवाद हरिकिशोर, अहाँ 1500 रुपैआके कंट्रीब्यूशन मनी देलहुँ। संजय झा जी 1500 रुपैआ, नीलाम्बर चौधरी 2000 रुपैआ, पंकज झा 2100 रुपैआ, डॉक्टर प्रवीण कुमार 2100 रुपैआ आओर प्रदीप झा जी 5001 टका। एतेक के पाइ हमरा सब आयल अछि। ओकर बाद मणिकांत झा भैया द्वारा हमरा सबके 11,000 रुपैआके कंट्रीब्यूशन मनी अखन तक भेट गेल अछि, जे कुल मिला कऽ होइए अहाँके 38,501 रुपैआ समथिंग होइए, लगभग 39,000 रुपैआ एकरा मानि कऽ अहाँ सब चलियौ। ई कंट्रीब्यूशन मनी हमरा सबके अखन तक भेटल हन, जाहिमे कि कुल मिला कऽ 38 आदमी छथि, 38 लोक आगे एलथि, जाहिमे एकटा महिला छथि। बाँकी सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। आरती मिश्रा जीके सेहो बहुत बहुत धन्यवाद। 11 रुपैआसँ लऽ कऽ 21 रुपैआ तक अखन किछु हिमांशु झाके तरफसँ अखन हमरा सबके स्टार मैसेज भेटल, भेजल गेल हन। 1000 के सुपर चैट के तरफसँ 1000 जापानी करेंसीमे हमरा सबके 1000 रुपैआ कंट्रीब्यूट केलथि हन। जापानी मुद्रा जे येन होइ छै ओहिसँ जापानके मुद्राके वैल्यू बुझल अछि अहाँके? नेपालके बराबर होइ छै। नेपालमे जतेक भेलै 1 रुपैआके ओतबे जापानोमे होइ छै। आश्चर्य लागैए हमरा, जापान एते डेवलप कंट्री छै तैयो ओकर मुद्रा एते भारतीय मुद्रासँ कम वैल्यू छै ओकर। ई आश्चर्यके विषय अछि हमरा। 100 के ओतऽ 160, हँ 160 होइ छै नेपालमे। हिमांशु झा जी के बहुत बहुत धन्यवाद। अहाँ सब हमरा सबके सुपर चैट के माध्यमसँ सेहो किछु कंट्रीब्यूट कऽ सकै छी अगर अहाँ सबके इच्छा हुए तऽ, लेकिन एतऽ कनि डिफिकल्ट छै, जिनका बूझल हेतनि बढ़िआँसँ हुनके। टाइटल लॉन्च करू तब डोनेट करब हम। जरूर संजीत सिंह जी, एक हफ्ता के अंदर टाइटल लॉन्च भऽ जेतै। हम लॉन्च करै लए हम अखने कऽ देब, लेकिन सबटा कनि रिवील भऽ देख रहल जेतै, छियै, कनि रिवील भऽ जेतै, सस्पेंस कनि रहऽ दियौ। होल्ड करऽ दियौ लोक सबके। हम अखन देख रहल अहाँ छियै सबके एकटा वीडियो लाइव हमसब दोसर लाइवमे जनकपुरमे कमसँ कम हमसब बहुत पचासो देखै हजार छी। रुपैआ तक तऽ पहुँची, एतबो अहाँ सब अंकित तऽ ठाकुर जनकपुर आयब तऽ भेंट जरूर करब हम। अंकित ठाकुर जी जनकपुरमे वीडियोके वायरल करू। जनकपुरमे अहाँ आओर सबके ग्रामीण एरियामे ई सबमे जे छै से लोक अखनो वीडियो नहि देख पाबि रहल छथि हमर सबके। प्रिया रंजन अहाँके फैन, इंस्टा फैन जे लड़का छलथि हँ। अच्छा, बहुत बहुत धन्यवाद प्रिया जी। चंदन जी बहुत बहुत धन्यवाद। लोक सबसँ आओर अपील टाइटल करै लए जे लॉन्च अहाँ अनुराग मिश्रा, लिखलहुँ टाइटल लॉन्च हमसब नेक्स्ट लाइव मे करब। लाइव में नहीं, पोस्ट में, फेसबुक पोस्ट पर पोस्ट जाकर हम लाइव सब करबे लाइवो टाइटल हेतै तऽ ओहिमे लॉन्च। चर्चा करबे बहुत करबै। बढ़िया। इवन हमर सबके पोस्टर, फर्स्ट लुक पोस्टर तक बनि चुकल छै, बट लॉन्च नहि केलहुँ हँ, कनि होल्ड केने छियै। किछु हमर सबके आओर इम्पोर्टेंट मीटिंग्स चलि रहल छै, से कनि सेटल भऽ प्लस जाय। स्क्रिप्टिंग पर सेहो हँ, कनि वर्क कनि स्क्रिप्टिंग चलि पर रहल वर्कआउट छै। सेहो चलि रहल छै आओर इम्पोर्टेंट मीटिंग दुआरे हम कनि होल्ड केने छी, कियाकि बहुत लोकके ओहिमे एसोसिएशन आओर ई जुड़तै ओहिमे एखन, ताहि लऽ कऽ पोस्टर होल्ड अनाउंस नहि केलियै हमसब। हाँ भाईजी आगे बढ़िए। चंदन बहुत बहुत धन्यवाद अहाँके। अनुराग मिश्रा अहाँ सबके फुल सपोर्ट, धन्यवाद अनुराग जी, अहाँके तऽ ओनाहु सपोर्ट कंटिन्यूअस रहिते अछि हमरा सबके। राजेश रंजन जी की हाल चाल छै? बहुत बढ़िआँ हाल ओके, चाल छै जे राजेश नया रंजन लोग जी। सब जुड़लो हैं हुनका हँ सबके एक बेर फेर से ई चीज कहि दियौ। एते देरसँ हमसब करीब हाँ आधा घंटासँ हमसब ई लाइव पर मे छी आओर लाइवमे हमसब बात कऽ रहल छी। लाइवमे हमरा सबके अखन 83-85 गो लोग जुड़ल छथि। जे सब नया मात्र लोग जुड़लहुँ हन, आइ बेसी लोग नहि जुड़लथि। पिछला लाइवमे हमरा सबके करीब 150 सँ ऊपर लोग जुड़ल छलथि हन। खैर, कोनो बात नहि, फेर एक बेर याद दिया दी, आइके लाइवके विषय हमर सबके रहै मैथिली भाषामे वेब सीरीज जे हमसब बना रहल छी, बनाबैके प्रक्रियामे लागि गेल छी, जुटि गेल छी, ओहि लए क्राउड फंडिंगके प्लान छै। ओहि लए कंट्रीब्यूशन मनी लए हमसब अपील केलहुँ हन अहाँ सबसँ जे हमरा सबके सपोर्ट करू। आओर जे सब सपोर्ट केने छलथि हेँ पिछला लाइव सेशनमे, हुनकर सबके नाम जे लिस्टेड छलै ओ लेलहुँ हेँ हमसब। आओर ई लाइवके दौरान जे गोटे सब पे केलखिन हेँ, सपोर्ट केलखिन हेँ, हुनकर सबके नाम लिस्ट कऽ कऽ हमसब अगिला लाइवमे आओर फेसबुक पोस्टके माध्यमसँ सेहो पूरा प्रॉपर एकटा लिस्ट बना कऽ हमसब पोस्ट करब। आओर ई लाइवमे हमर सबके अकाउंट डिटेल्स नंबर, जे कि बाहरसँ केओ आउट ऑफ इंडिया कंट्रीसँ हमरा सबके सपोर्ट करऽ चाहै छथि, एन आर I Maithil छथि, ओ सपोर्ट करऽ चाहै छथि, ओहि लेल अकाउंट डिटेल्स देल छै, plus U P I I D, Google Pay number देल छै, पेटीएम आओर सेहो अशोक देल छै। झा, फेरसँ हमसब नमो नारायण एहन वीडियो एक्सपेक्ट कऽ सकै छी अहाँ? आलोक झा। क्वालिटी वाइज ओहिसँ हाई रहतै ऑब्वियसली, बट टॉपिक ओ नहि रहतै। हमसब एहिबेर जे छै से यूथ सबके टारगेट केलहुँ हेँ, हुनका सब पर वेब सीरीज बनबैके। आलोक जी, नमो नारायण वाला कंटेंट निश्चित रूपसँ अहाँ एक्सपेक्ट कऽ सकै छी। बट ओहिसँ अखन बेटर, ओहिसँ वेब बेटर सीरीज एक्सपेक्ट अहाँ हमरासँ करू। नमो नारायण तऽ खैर जे भेलै से तऽ बनबे केलै। पावर देख क्राउड फंडिंग की कमेंट केलथि? कमेंट तते स्पीडमे उड़ि जाइ छै जे पता नहि। दिल के अरमा, अच्छा, ई तऽ पावर देख क्राउड फंडिंग के मिथिला से चंदन कुमार, हाँ, बहुत बढ़िया। पावर देखू क्राउड फंडिंग के। चलू, ठीक छै। पावर शंकर मिश्रा, बड नीक। केशव नंदन, प्लीज हमारा नाम लीजिए, प्लीज हमारा। केशव नंदन जी, खाली आप प्लीज हमारा नाम लीजिए, नाम लीजिए, पाँच बेर कमेंट केलहुँ हन। ऊपरोमे 5 बेर केने छलखिन। खाली नाम लीजिए केलासँ अहाँके नाम लऽ लेलहुँ, अगला ठीक छै, बेर लेकिन हमसब एकटा किछु रुद्राक्ष कंट्रीब्यूट तऽ करियौ। रुद्राक्ष के किछु सहयोग माला नहि करबै, खाली नाम लीजिए तऽ केना हेतै? नहि नहि। बताउ। रुद्राक्ष के माला लऽ कऽ एक बेर जपि देब अहाँके नाम। दिल के अरमा आंसुओं में बह गए, बैकग्राउंड म्यूजिक पर वीडियो बनाओ प्लीज। ई मैथिली गाना नहि ई अछि। चूँकि मैथिली गाना नहि छै तऽ एहिपर मे, खैर चलू, बैकग्राउंड म्यूजिक मे अहाँ कहलहुँ तऽ एहिपर मे I लेकिन have की sent video a बनतै? message to कहानी you हमरा on कहब तहन WhatsApp ने। regarding step to avoid the calls during live session. Amit Raj. Okay. Thank you so much, Amit. Okay, ठीक छै, thank you so much Amit. हमरा सबके कनि ई टेक्निकल सपोर्ट लए हमरा सबके एगो सजेस्ट केलहुँ हेँ, ओकरा हमसब पूरा फॉलो करबै आओर ओ जी जी। टेक्निकल जी, अवनीत छथिन या अभी वेब टेक्नोलॉजी। जी जी, हमसब एक्सट्रीम पिक्चर्स के छै I D O. जीपे एक्सट्रीम पिक्चर्स के आईडी छै की? जी, अभी web technologies. Try Jha study classes. Try you talent in Bollywood. Why in Bollywood? Why not in Maithili? सबटा टैलेंट बॉलीवुड में चलि जेतै तऽ मैथिली लए की रहि जेतै? ई हमर पर्सनल अपन सोच अछि। सबटा सुन्दरता, सबटा टैलेंट बॉलीवुड में छोड़ि कऽ आबि जइयै, अपना लए किछु नहि रखियै। लॉन्च होबऽ दियौ, हमसब गाँव स्तर पर जते भऽ सकत बेसीसँ बेसी वायरल करब। प्रमीत झा। आओर नेपालसँ या जते गोटा बहुत बिहारसँ आओर नेपालसँ जुड़ल छी, मिथिलासँ आओर नेपालसँ, हुनका सबके हम ई कहब जे शूटिंगके दौरान हमरा सबके जे भी लोकेशनके सपोर्ट हुए या सिस्टमके सपोर्ट हुए, ओहि प्रिया लए रेडी रहब सब। प्रिया रंजन जी, निश्चित शूटिंग बिहारमे हेतै एकर। बिहारके डिफरेंट डिफरेंट डिस्ट्रिक्टमे, मेन एगो डिस्ट्रिक्टके स्पॉट बनायल जेतै आओर ओहि हिसाबसँ कयल जेतै। हमसब सिंगर नहि छी। वन सब मिलेगा। गीत बनाबू ने कहलखिन। नहि। गीत नहि। गाबू। गीत गाबू ने। अच्छा, वन सब मिलेगा, वन सब मिलेगा। जे हमसब सिंगर नहि छी ताहि दुआरे लए की पता नहि की कमेंट कऽ रहल छी अहाँ। केशव नंदन जी, पहिले अहाँ अपन नाम लै लए कहलहुँ, आब आप दोनों का क्या नाम है? एते कमेंट किया कऽ रहल छियै अहाँ और हिंदी में? अनुराग मिश्रा जी, आपका नाम क्या है? अरे, हमर सबके नाम रोशनी विकास, रोशनी विकास। अहाँ सब बहुत बढ़िआँ एक्टिंग करै छी। अहाँ सबके चेहरा पर मुस्कान लाबै लए thank U. अहाँ सबके चेहरा पर मुस्कान आबै आ हमर सबके वीडियो देख कऽ, ओहि लए अहाँ सबके बहुत बहुत thank U. Contribute करू, कंट्रीब्यूट करू सब लोग, अगर कमालके वीडियो देखऽ चाहै छी तऽ। चंदन कुमार, राजनगर शूटिंगके लेल बहुत नीक जगह अछि। ऑब्वियसली राजेश जी, हमसब टारगेटमे केने छी ओतऽ शूट करऽके। मैम, मैं नाम में क्या रखा है, एक्टिंग ही काफी है। ओके प्रिय रंजन, प्रिय रंजन जी, अहाँ बहुत खुश भऽ रहल छी आइ सर के देख कऽ। पंडित जी बजाइए की। तऽ अहाँ सब बहुत नीक कॉमेडी बनबै छी, मजा आ जाता है। अनुराग बहुत बहुत मिश्रा। धन्यवाद अनुराग मिश्रा जी। तऽ चलू अब आइके लाइव सेशन लाइव सेशन हमसभ एतऽ एंड करब। सभगोटेके नाम हमसभ लए लेलहुँ, सभगोटेके धन्यवाद देलहुँ। एक बेर फेर जते भी एखन तक लोक कंट्रीब्यूट केलथि हन तिनका सबके प्रणाम और धन्यवाद। नवीन झा, हमसब लाइव सॉरी वेब सीरीज के जते भी कदम बढ़ायब कोनो भी चीज पर, अखन जे हमर सबके क्राउड फंडिंग के अछि ओहिके लेल हमसब लाइव अबैत एलहुँ हेँ 2 बेरसँ, पिछला लाइव आओर ई लाइव मिला कऽ, आओर आगो अबैत रहब। आओर घर गेलाके बाद, गाँव गेलाके बाद जतऽ जखन हमसब ऑडिशन या शूटिंग प्लेस सबके सर्च करब या लोकेशन सेट करब तऽ हमसब अहाँ सबके एक एकटा चीज बतबैत चलब, पोस्टके माध्यमसँ हुए या लाइवके माध्यमसँ हुए या वीडियोके माध्यमसँ हुए, हमसब अहाँ सबके एक एकटा चीज बतायब। अहाँके वीडियो देख कऽ हमर धियापुता नीकसँ मैथिली सीख रहल अछि। अच्छा बहुत बहुत श्रीपति झा। धन्यवाद, ई बहुत बड़का कॉम्प्लीमेंट भेल हमरा लए। भगवान आप दोनों को हमेशा खुश रखे। हेमंत बहुत हिमांशु, खुशी लागल मैथिली। बहुत बहुत धन्यवाद। सहरसासँ अहाँके सपोर्ट हमरा सबके भेटैत रहैए। तऽ चलू आइके लाइवके सेशनके हमसब एहिठाम समाप्त करऽ चाहै छी। सब गोटेके एक बेर फेर बहुत बहुत प्रणाम, बहुत बहुत धन्यवाद। अहाँ सब लेकिन कंट्रीब्यूशन मनी सेंड केनाइ स्टॉप नहि करू। अहाँ सबके जेना जे बिलीव हुए हमरा सबसँ बात करू फोन पर, हमसब डिटेल्स बतायब, अहाँ सबके कोनो कन्फ्यूजन नहि रहत। आओर web series title with first introductory poster next week तक जरूर हमसब ऑन एयर मतलब ब्रॉडकास्ट करब, सबके समक्ष करब और अहाँ सबके ओहो पर मे राय विचार लेब। हाँ, लेकिन टॉपिक और विषय के मामला में हमसब बहुत ज्यादा डेमोक्रेटिक नहि भऽ सकै छी। हमर सबके फिक्स एजेंडा है जे की चीज बनबै के छै, की विषय पर बनबै के छै, ओहिमे कोनो अथी नहि। और क्रिएटिव कॉल, क्रिएटिव डिसीजन सारा हमर सबके अपन एंड मे छै। अहाँ सबके सब तरहक सुझाव के स्वागत अछि, सहयोग के स्वागत अछि। अहाँ सब सहयोग करू और जतेक अहाँ सब कंट्रीब्यूशन रहत बाद में भी जरूर अवश्य। और अहाँ सब कतौ भी ई कंफ्यूजन या ई डर नहि राखू जे पता नहि कंट्रीब्यूट तऽ कऽ देलियै, केहन कंटेंट लऽ कऽ एथिन, एथिन कि नहि एथिन। से सब कोनो बात नहि छै। और कंटेंट हमसब बहुत नीक स्तर के लऽ कऽ एबै। और जे सब भी कंट्रीब्यूशन मनी भेज रहल छी से अपन स्क्रीनशॉट हमरा सबके व्हाट्सएप नंबर पर मे जरूर से जरूर भेजू, ताकि हमसब रिकॉर्ड मेंटेन कऽ सकी और अगला लाइफ में लाइव आबि कऽ अहाँ सबके नाम के सूचीबद्ध कऽ कऽ बढ़िआँसँ अनाउंस कऽ सकी, जे ताकि आओर लोकसभ जानथिन जे एतेक आदमी हमरा सबके सहयोग केलथि। यऽ अहाँ सबसँ इहो अनुरोध जे अहाँ सब चैनलके बेसीसँ बेसी सब्सक्राइब करियौ, एकर कंटेंटके बेसीसँ बेसी शेयर करियौ, कियाकि मधुर मैथिलीके प्रसार हेतै तहने एहिपर वेब सीरीजो बना कऽ फायदा हेतै, आ प्रसार नहि हेतै तऽ कोनो फायदा नहि छै फेर। तऽ ओहि लए कऽ बेसीसँ बेसी सब्सक्रिप्शन एकर दिअबियौ, वीडियोज देखियौ आओर अपन कंट्रीब्यूशन मनी जे भी दै छी हमरा सबके ओकर स्क्रीन शॉट भेजू आओर सहयोग निरन्तर जारी राखू। कोनो भी माध्यमसँ हर तरहसँ हमसब मैथिली भाषामे मनोरञ्जक कंटेंट बनाबै लए तत्पर छी, समर्पित छी। तहन आइके लेल धन्यवाद अहाँ सबके, एक बेर फेर अभिषेक प्रणाम। आनंद, मोती मौसी में विकास जी के एक्सप्रेशन बहुत लाजवाब है। धन्यवाद Abhishek ji. Jha study classes of course हमसब लाइव सेशन करब, दरभंगा बहुत जल्द विजिट कऽ रहल छी हमसब। धीरू भाई मैथिली कॉमेडी कौन सा नंबर, नंबर पिन कयल गेल छै, अहाँ एक बेर ओकर ओकरा ओहिपर देखियौ। धीरू भाई कॉमेडी जी, मधुर मैथिली के नाम से पिन कयल गेल अछि नंबर और पूरा अकाउंट डिटेल्स। नंबर चलू पर जे अहाँ सब पे एक बेर करब। एक बेर फेर कमेंट कऽ दै छी, फेर अहाँ सब कमेंट देखियौ, कमेंट एहिपर मे रेगुलर कयल गेल छै। भाईजी बहुत बहुत कमाल धन्यवाद चंदन। टैलेंटेड है। रिप्लाई के ऑप्शन नहि आबै छै, एतऽ छै रिप्लाई की ई की छै? बट एतऽ मधुर मैथिली से नहि रिप्लाई देबै अहाँ, बट नहि, ओ तऽ मेंशन से समथिंग छै, ककरो मेंशन कऽ कऽ रिप्लाई नहि। कमेंट वाइज रिप्लाई देबै। चलू ठीक छै, तहन आइ हमसब एतऽ स्टॉप करै छी। उमेश झा जी के तरफसँ 101 रुपया एखन तुरन्त मैसेज देखेलियै। अहिना कंट्रीब्यूट करैत रहियौ, बूंद बूंदसँ तालाब भरै छै। आओर अहाँ सबके जे ई कोनो भी अमाउंट भेजैके यऽ, हमर ओना रिक्वेस्ट अछि जे 501 टका मिनिमम भेजू अहाँ सब। ओना अहाँ कोनो अमाउंट भेज रहल छी, हमसभ उएहसँ जे छै से गागरमे सागर समेबै, इहो बात बुझि लियौ। अहाँके कहि दी जे एकटा इंडस्ट्री स्टैंडर्डके इंडस्ट्री स्टैंडर्डके वेब सीरीज बनाबैमे 25सँ 30 करोड़ रुपैआके खर्चा छै, जे अहाँ नेटफ्लिक्स पर देखै छियै, एमेजॉन प्राइम पर नहि। लेकिन हम अहाँसँ ई वादा कऽ रहल छी जे ओतऽसँ कमतरमे लेवल पर मे नहि रहतै, कतहु लेवल कम नहि रहतै। आओर उएह चीज हमसभ 15 लाखके अन्दरमे अराउंडमे बनेबै आओर अहाँ सबसँ हमरा सबके 7सँ 10 लाख रुपैआके कंट्रीब्यूशन मनीके एक्सपेक्टेशन अछि, जे हमरा जमा करैके अछि। अहाँ सबसँ बातचीत कऽ कऽ कऽ, अहाँ सबसँ अनुरोध कऽ कऽ कऽ, ई अनुरोध कंटिन्यूअस रहत। अगला लाइवमे हमसब फेर आइके लाइवसँ जे हमर सबके कंट्रीब्यूशन मनी आयल हन, पिछलो जतेक भी लोक केने छथि, सबके नाम हमसब फेर उल्लेख करब। तऽ आइ हमसब एतहि विदा लै छी। बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम।